अहाँके माय ओ बाप हमर माय बाप भेलै लेकिन लेकिन किया ते अथी नहीं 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 नहीं, पैसा के मामला हम माय बाप कुछ नहीं जानी। हमरा पैसा गछने है तो दो आ नहीं शक्ति हो तो चलू ने यौ, कते काल देरी लगा की यौ, बाप रे बाप। की भेला? कहे देखे में लाल बाबू हो गए पेंसा का पहले के यह कर्म सब करे छ। हैं? पढ़ल लिखल छै तऽ ओहने बजबा कि जे मन से कहि देबा। तो तो देख के हमरा ई याद पड़ जे गेलै। मन होइया से ने, हैं? बियाह नहि भेल रहै तऽ कते बेर अबियै कहै लए जे भौजी बियाह तऽ हमसब तऽ नहि करा देली बियाह, आ आब जे बियाह भऽ गेल तऽ दहेजक रुपैआ लए कनिया के जे मारै छियै से नीक लगैया? से पहिले कहू। अहाँ हैं? देबै पैसा? के हम किया देब पैसा लऽ फेर अहाँ बजै वाली के? किया न बाजब? गाँव हम घर के दुनिया संस्कार सुनै, सुनू पहिले, हम गाँव घर के दुनिया अपना बहू हमर के बात मारी सुनू पीटी। पहिले, गाँव घर के तऽ संस्कार जादा खराब लागत तऽ पैसा हमरा दिअ। की नहि देब तऽ अहाँ मारै छियै, काल्हि ओहो मारतै, परसू ओहो मार, दहेजक रुपैआ लए मारो, दहेज पर थाप के कानून ए कतेक बड़का छै से दहेज पता पर यऽ? कुछो नहि करे, हैं? सब दहेज के पैसा लै है। ओहन शक्ति है तऽ ओकर बाप किया नहि दऽ दे? शक्ति है सब जे गछ है से दैये दै छै। 5टा 6टा सुनै छियै ओकरा ओहन बेटी किया छै। दुनिया आँय? 10 गो बेटी ओहिसे हमरा की अच्छा, जाए? दुनिया 10टा बेटी ओहन छै। गछतै की है? अहाँ बड़ दामाद असली- छियै, बेटा बनि कऽ की? रहती है, नहि? मतलब कमा के नहीं अड़ी सकत छौ, ना। ओकरे पर ए, सब कुछ भऽ हट्टा जाए। कट्टा हमे शरीर तऽ ककरा लए रखने छियै, से कमाइ कहू तऽ पहिले। छियै लेकिन आँय? फेर उचित कमाइ पैसा के छोड़ि कथी देतौ? उचित पैसा, उचित आँय? पैसा के जेबे छोड़ि घुनने लगा ले, हाँ। 3 लाख रुपया गछने 3 लाख रहै, रुपया जाहिमे हाँ। 2 लाख, 1 सुनू, लाख, बाजऽ दियौ। 1 लाख के तऽ फोकट में पड़ल नहि है जे छोड़ि दिए। अच्छा, तऽ 1 लाख गछने या हाँ। अहाँ साबुत जमा होबै हाँ। तऽ 2 लाख रुपया अहीं ओकरा देबै लऽ कऽ कमा खटा अखन कऽ। 2 गो अरे बेटी भाई, शादी करे के। ओ तऽ हम से देबे पहिले करबै। कहू, आब आँय? हमर साली के बियाह होतै तऽ हम तऽ देबे करबै, लेकिन हमर जे उचित पैसा है से तऽ पहिले दो। अखने तो पैसा पैसा तऽ चलल सएह छौ। बुझियौ ने, नहि दै है तऽ कोन जुलुम करैया? आब चर्चा नहि करू एहि चीज के। केना नहि बुझलियै? चर्चा करू? तऽ किया चर्चा अहाँ करबै? देबै पैसा? हम किया देब? किया चर्चा नहि हम करू नहि अहाँ? देब तऽ चर्चा जे करबै तऽ ओकरा हाँ। खून कऽ देबै, से अहाँके भऽ जायत पैसा? हैं? खूने करे से होते, अच्छा, बड़ प्यार से खून कहलिए। करे से भाग होतै। लऽ ओकरा भाई के कहलिए तऽ कहे जीजा जीजा ना ना 4 साल के बाद देब। अब बताओ 4 साल के बाद तब हमर 2 गो 3 गो सालियो जवान है, ओकरो बियाह देतौ। एना सएह भविष्य में की बुझियौ जे होतै? साली जवान छै, ओकरा- तें ने अहाँके ओकरा- नहि दऽ रहल है, ओकरा कि तऽ नहि? केना हम जेबै? कोन हम मुँह से जेबै? मजबूरी के आब मजबूरी केना बुझै हमरा छै। जेबै तऽ हमरा ओला आश्चर्य होइया। अपन अपन पापा पापा भेलै तऽ अपन मामा भेलै तऽ ओ नहि अहाँके माय बाप ओ भेल? हमर माय बाप भेलै, तऽ लेकिन किया ते अथी नहीं करै नहीं छी? नहीं से नहीं, कहू पहिले। पैसा के मामला हम माय बाप कुछ नहीं जानी। हमरा पैसा गछने है तो दो आ नहीं शक्ति हो तो अहाँ सब दिबौ। हम सब किया ए, के सुन, बियाह, हम सब बियाह करे नहीं छी जे दिया। नहीं करे नहीं छी तऽ अहाँ से कहू बजै वाली के पहिले। छियै? किया ना बाजब? किया बजबै? गाँव घर में संस्कारहीन करबै लोक बोलतै, कोनो हमर बच्चे संस्कारहीन हमरो नहि, बेटा कोनो मारतै, संस्कार नहि। ओकरो फेकनियो के बेटा मारतै, दोसरो के मारतै, से फेकनी के बुझै बेटा नहि किया होइ मारतै? छै। ओकरा तऽ सब पैसा दऽ देने, ओ सब किया पैसा मारतै? दऽ देने छै। आ यौ, देखै छियै ओकरा चैन नहि देलकै लऽ कऽ ढेंगरा बेटा के, तऽ कहाँ ओहि लग मारपीट करै छै, की से करै छै? ओकर अपना अपन कमा नेचर कऽ जानै, चैन नहि छै। मारे अलग बात है, ओकरा तऽ धन मारै संपत्ति छै। हमरा नहि है अहाँके कुछो, धन हम- संपत्ति नहि है? अरे है तऽ की है तऽ हम लुटाउ धन तऽ संपत्ति लुटा तऽ। अहाँके मांगे लए जाइ छी, हम हमरा लुटा दिअ से तऽ अहाँ कहै छी बजै कि की छी अहाँ बीच में? अपना लए किया नहि हम बाजै तऽ- बीच सुन में, ना, आँय? हम दुनिया जबरदस्ती। मांगी चाहे कुछ करी, अहाँ बोझे वाली के नहि ई करी, पढ़ि किया नहि लिख के जे ने, बाजब, आँय? कोनो पढ़ि लिख के सब नहि। कोठी केना ए, थाना जायब थाना, बुझलियै? तहन चलू। अहाँके दिमाग हेट भऽ कोनो जायत। थाना जाओ, कोनो थाना थाना जाके नहि। गा- एकर वएह के उपाय की है करे? लास्ट में। भने थाना कनिया वएह जायत। फैसला चलू होतै। ना, चलू कनिया जाओ ना जायत। तऽ बुझलियै? बड़ा एला हमरा भाषण करे ला।